नमस्कार, हम दयाशंकर मिथिलांचली एकटा नव वीडियोके संग। दूटा महाकंजूस कतहु रहै छल। एकटा कंजूसके फूलक आवश्यकता भेलै तऽ ओ गेल दोसर कंजूस लग, यौ हमरा फूल चाही। ओ की केलक तऽ कागजमे फूल लिख कऽ ओकरा फुलडालीमे धऽ देलकै। आहि रौ बा, ई तऽ फूल देबे नहि केलक आ कागजमे फूल लिख कऽ धऽ देलक, तऽ महाके महा कंजूस अइ, हमरोसँ कंजूस अइ। चलि गेल। जे फूल लिख कऽ देने रहै ओहि महा कंजूसके फलक आवश्यकता पड़लै एक दिन। ओ गेल ओकरा ओहिठाम जकरा फूल लिख कऽ देने रहै, यौ हमरा फलके आवश्यकता अइ, पूजा अइ, अछि तऽ दिअ। कहलकै हैया दै छी। ओ की केलक तऽ एना कऽ सेब बना कऽ ओकरा फुलडालीमे धऽ देलकै। आहिरो तोरीके, हम तऽ कागजो खर्चा केलहुँ, पेनो खर्चा केलहुँ, आ ई तऽ किछु खर्चो नहि केलक आ ई सरेसँ जे छै से सेब दऽ देलक। ई तऽ महाके महाके महा कंजूस अइ। आबि गेल तामसमे। जे सेब बना कऽ देने रहै तकर बाबूजी कहै छै जे हे की भेलै, आयल छलए फल लै लए, ओकरा जे छै से एना कऽ सेब बना कऽ दऽ देलियै। ओकर बाप ओकरा एक थप्पड़ मारलकै, कहलकै जे जहन देबाके छलहुए तऽ एते बड़का सेब किया देलही, एतनीटा दैतही कि नहि। जय हो। एहिना हम बीच बीचमे वीडियो दैत रहब। नीक लागत तऽ आगाँ बढ़बैत रहब, शेयर करैत रहब, कमेंट करैत रहब, लाइक करैत रहब। बहुत बहुत धन्यवाद।